नहि घरमे एक रत्ती चाउर छै, नहि दालि छै, नहि एक ठोप तेल छै। आ केना हम खेनाइ बनबियै, केना के की करियै? अखने एते कतौ खाली खाने मांगते सब। बुढ़वा फुटते और बुढ़िया फुटते। कहै छियै हमरा की कहै छै, एते जल्दी केना खत्म हो गेलै? सब खेते अढ़ैया अढ़ैया कऽ पसेरी पसेरी कऽ आ कहबै जे आनि कऽ दियौ तऽ तखन अखन तक अथी नहि बहारै छियै आ खाना नहि बनेलियै हन। की करियै? तऽ हिनका कहने रहियै ने जे घरमे ने चाउर छनि, ने आटा छनि, ने एक ठोप तेल छनि आ तरकारी सेहो नहि छनि किछु। ई देलखिन आनि कऽ। केना बजै छियै? 5 दिन पहिले अहाँके 10 किलो चाउर आनि कऽ देलहुँ हन, से पहिले कहू। चाउर देलहुँ हन, दालि देलहुँ हन, सब कुछ देलहुँ हन, आलू आनि कऽ देलहुँ हन, प्याज हरेक चीज देलहुँ हन आनि कऽ, तखन अहाँ कहै छियै घरमे किछु नहि छै। आइये ई जे कहै छथिन 10 किलो अखने आनि कऽ देने रहियै चाउर, से घरमे 4 आदमी 5 आदमी के पेट छै आ केओ इहो नहि छै, बच्चा छै, सब चेतन छै, तऽ खत्म नहि हेतै की? सब कुल्हे सुनै छथिन। अहाँ जे कहै छियै जे घरवला खाइ छनि एतेक, हम खाइ छी, ई खाइ छथि, ओ खाइ छथि, तऽ घरमे मूसा लागल छै की? अहाँ जेना बजै छियै आ कि नैहर के दऽ आबै छियै? हँ, हमर नैहर मे लोक भूखे मरै छै ने, मरै छै। हम नैहर के साँठि दै छियै सब चीज। आ कि बेच लै छी? बेचो लैत हैब। पुछियौ, अहाँ सनक नहि छी, ठीक छै ने? मुँह नहि चमकाउ जादा, बुझलियै ने? की भऽ जाइ है घर से सामान? एते दिन हम रहै छली तऽ हमरा देखै छियै महीना लागि जाइ छलै सब चीज। अहाँके महीना नहि लगैया, कुछो नहि होइया, 2 दिन पर अहाँके सबटा सामान से तऽ अहीं एहन लोक कहलकै जे असगर रनिया बड़ पद। अच्छा, ओ कहानी अहाँके बड़ अबैया, बुझलियै ने? कहानी से नहि हैत, खेनाइ बनाउ चुपचाप बैस कऽ, बुझलियै? कथी बनल चाउर दालि? लोक जे सुनतै तऽ 10 किलो चाउर दालि, 5 किलो अनने रहियै, आटा अनने रहियै 10 किलो, की भऽ गेलै सब कुछ? कते दिन भेल अनला? 5 दिन मे सठि गेलै? नहि, 5 दिन मे सपना देखै छथिन। हिनका 15 दिन भऽ गेलै, 15 दिन भऽ गेलै कहला से। हमरा घर मे मूसा लागल छै, मूसा लागल छै तऽ लागल छै, नहि चलि जाइ छै, बुझलियै ने? नहि बनेबै हम जबरदस्ती अहीं के या जे अहाँ खेनाइ नहि बनेबै। हम भीख मांगे कटोरा लऽ कऽ तखन बना के दिअ ने। बाप रे बाप, भीख मंगने ई फिरै है तेनाहिते, तऽ भीख मंगने फिरै, हमरा घर मे किछो नहि छै, ढिढोरा पिटै छै। अपने से जाउ, अपने से लारू चारू बनाबू, हमरा कोनो शौख नहि यऽ। हम किया, हम बाहरो करू आ घरो करू? अहाँ एना तऽ घरो करैत रहू, घरो करैत रहू, घरो करू, बाहरो करू। हम गेल छली खेत पर जाइ छै तऽ बड़ काम बाहरे मे कमाबै छै, एकटा कतऽ गेलै नहि गेलै तकर पूरा थाहे ने छै। अंगना मे आबै छी तऽ ई दिमाग चाटै छै, एकरा चाउरे दालि नहि रहै छै खेनाइ। नहि आबू अंगने मे बैसल रहू, खेते पर मे, खेते पर बैसल रहू, तहिना ऊपरे मे अल्हुआ चलि अबै कि तर मे से माटि खुदि कऽ आबै छै, कतऽ आबै छै अल्हुआ? हमरा आबै छै, ओ तऽ देखबै तऽ कोर कतऽ ने, तऽ जाउ ने करू गे बाहर के काज, हम करै छी घरक काज। अहाँ 10 दिन लेल अहाँ चाउर आनि कऽ दै छी, 15 दिन लेल चाउर आनि कऽ कुछ आनि कऽ दैया। ई सबटा नैहरा के दऽ आबै छै, हम बुझै छियै। हँ, सबटा नैहर के दऽ आबै छै। भूखल छै ने अहाँके चाउर दालि दुआरे, रिश्तेदार छै, भोरे उठा कऽ दऽ आबै छै, भऽ गेलै। अपना धऽ देलियै जे बोरा आनब घर मे से 10 किलो 5 किलो कुछ कुछ आनै, 10 किलो 5 किलो कुछ कुछ आनै छै, 2 दिन मे चलि जाइ छै, 2 दिन मे चलि जाइ छै। जमा करत हैब हेतै हम घर मे ओतबे देखै लए जाइ छियै। जाउ घर मे अपने से देखियौ, सबटा लोहिया नहि हम डाबैत रहै छियै। चाउर दालि आटा नहि छै, आटा नहि छै, भूखले मरै नहि छै, बुझलहुँ ने? भूखल नहि हैत, अभी मंगा मिलतौ नहि हैत, एनाहिते अहाँ सोठै छियै सबटा। से कहू ने पहिले एहन छै ने, भूखले रहतै रहतै, सुतले रहतै तऽ ने किया तेहन सुतले रहै छै, कुछ कहौ के एनाहिते ओहो करै, तेनाहिते इहो करै छै। हम किया नहि गेलियै करे? हमरा तऽ नहि हैत छै ने, हमरा तऽ नहि हैत, हम नहि बनायब। जाउ अपने से आनू, अपने से बनाबू, अपने से खाउ, हम नौकर नहि छियै। हम मालकिनी घर के मालकिनी। हां, सास के की करबै? चल जाउ, नहि नहि रहू किया नहि, किया नहि खेनाइ किया नहि बनायब? नहि बनायब, जा अहाँ कहै छियै नैहर साइड दै छै, देखियौ अपना आप से लाइट चढ़ि कऽ। एते दिन हम नहि लारै चारै छलियै, आइये हमरा ओकर धमकी देखाबै छै, धमकी। हां, पुछियौ के 4 गो लोक सब, 5 प्राणी, 5 गोटा 5 प्राणी के। एतेक हम चाउर दालि चाउर आटा आनै छियै, दालि आनै छियै आ खत्म भऽ जाइया। केओ एना 10 किलो 5 किलो आनै छै? एते दिन नहि लोक हमरा देखै छलै, एते दिन नहि लोक हमरा कहै छलै, आइ हमरा लोक के हम पंच के बजा कनी पंचायती करै ले। एते दिन तऽ कहलहुँ जे असगर रनिया रहू ने, असगर रनिया पदमिनिया रहू, पदमिनिया रहू, बुझल ने? कहला से नहि होइ छै, केला से होइ छै, बुझलियै ने? ओते कहानी सब नहि करतौ बेटा के बियाह, बेटा के बियाह किया न करब? बेटा के बियाह किया न करब? लेकिन पुतोह रहतै घर मे, पुतोह बन के तब ने पटीदार बन के रहै है। हमरा तऽ नहि हैत, बस हम नहि बनेब, पटीदार बन के रहै छै, से पहिले कहू ने। हमरा तऽ नहि हैत खेनाइ बनायल, ठीक छै ने? नहि हेतै तऽ जनो गेल छै, करै छियै छौड़ा के फोन आ कहै छियै जे एते जे बढ़ल चढ़ल जाइ छै से ओकरा कही जे किया खेनाइ करै छौ। छौड़ा के तऽ बड़ डर छै ने। केना डर हेतै? के दै छियै के कुछ कुछ सामान कोनो चीज के कमी राखै छियै गमे 10 किलो 5 कमी राखै छियै 10 किलो आटा दै छियै आ बिना खेने पिने लागै छियै बिना खेने देने लागै छियै आ भूख ले आखी आ जे 6 महीना ला भेला से ओना हेतै। हां हां हमर घर वाला जे कमा के दैया से की करै छी? घर वाला कमा के छै हमर बेटा छै दै छी हम घर में काज करै छियै जोड़ै छी अहाँ बेटा छी हमरो तो घर वाला छी। हम कहां कहै छियै नै छी हम कहां कहै छियै नै छी छुपे छुपे चोरा चोरा के दुनू प्राणी गिनै छियै मरैया मार रखै छी। हमरा गिनै के अधिकार छै गिनै के अधिकार नै हमरा नै छै गिनै के अधिकार गिनै के अधिकार छै जम देने छियै ताहि दुआरे गिनै छियै एहिना नै गिनै छियै पोसै पालै में कते मेहनत लागै छै हम पोसने पालै के जवानी य न अखन उम्र य ठीक छै न बुढ़ापा में एक एकटा के हमहूँ जे हमरा झाड़ू नै देखाल करू से कहै छियै ओएह झाड़ू हिनका डंगा वाला के रखने छी एक एकटा के हमहूँ ओसलब कथी ओसलब नै रहत ओसलत बुझल हमर बेटा ठीक रहत अहाँ की कऽ लेब हमरा नै नै रहबै सब अहाँ जे नै हम देखने छियै न अहाँ सेहे सेहे चाहै छियै हम अहाँ के बेटी केहन करैया अपना सास के बिसरि गेलियै जे ने अहाँ के देखबै बेटी बेटी नाम बजनै य जेना भौजाई करै हन घर में तना त सीख के एली हन एठिन सब भौजाई त हमर दोसर घर के छियै लेकिन अहाँ के जे बेटी से अहाँ बेटियो गेलै दोसर घर एहि घर में नै बैसल छै बुझलियै न अहाँ संग हम नै मुँह लगायब आनि के देबै त कऽ देब नै आनि के देबै त नै करब बस बात खतम। हम कहै छियै फोन कऽ के ना कहियो 5 दिन नै भेलै हन की भऽ गेलै से कहियो हम खा गेलियै जबरदस्त औरत खा गेलियै हम के त खा नै गेलियै त की केलियै की केलियै की केलियै अहाँ एतेक के पेट नै य पेट नै हाथ टका त ककरा छै पेट अछि दारू नै अछि छै जाइ छी सवेरे सकाल माल जाल के अंदर कऽ देबै पेट नै य खेत य बुझलियै ना अहाँ केना की हेतै बुझलियै ना कमे खाइ छी कमे खाइ छी कमे खाइ छी ये चाची की भऽ गेल तू की हाथ बौआ कहै छै छली बहरिया झाँप ललेली बहरिया खा पड़ तकर पर छै हमरा घर में कथी रहै छै अहाँ घर में त हमेशा होते रहे झगड़ा रोड साइड में घर ये कहीं शांत रहब से नै हमेशा केना नै हेतै से पहिले कहू पुतोह छै अहाँ हमरे अभी एकर पुतोह छियै यहाँ हमर सास छै त की करियै से कहू पहिले घर में सब चीज जोड़ चीज के बौआ आनि के दै छियै बुझलियै ना आ तखन की कहै छै कुछ न पूरा पड़ै छै त 10 किलो चाउर आनि के देलियै 10 किलो आटा आनि के देलियै 5 किलो दालि आनलियै सब कुछ आनि के घर में राखि देलियै जे हम बाहर भीतर रहै छी हमरा घर में त कोइ करे वाला नहि छै देखै छियै एकटा छोड़ा है सेहा छै एकटा बाहरे में छै इहो छथिन से तेहने छथिन हैं हम त अपने ने सब कुछ करै छी घर बहरा करब आ घर में देबै सब कुछ आनि कऽ आ जहन दै छियै तऽ हमरा घर में मूसा लागल छै बुझलियै आइ तऽ 5 आदमी के 7 आदमी के आश्रम जे छियै तऽ खत्म होइत हेतै ने ताहि के लेल जे छै खाना पीना के लेल लड़ाई झगड़ा करैत हेतै यौ खाना पीना के लेल लड़ाई झगड़ा नहि कऽ रहल छियै बुझलियै ई कहै छियै जे 5 दिन नहि अनला भेलै चाउर दालि आ की भऽ गेलै घर से ई कहै छै घर में कुछ छेबे नहि करै कथी बना कऽ दियौ अरे जे एनाहिते कहो ना पूरा गांव के पंचायती के करियौ गो हमरा ककरो डर नहि यौ हैया ठीक सुनियौ छै न आ सब आ ई जे एलखिन हँ तऽ हिनका घर में नहि लागैत हेतन आ अहूँ के घर में कि 10 किलो 15 किलो कऽ के आबैया 15 दिन में आ 15 दिन चललै 5 आदमी के आश्रम में 15 दिन चललै 15 दिन मानने रहियै देखू ई राशन ताशन के झूठ फूस के बात के आ लेल से लड़ाई जब जे अहाँ कहै छै आनि लै लेल से हमरा अथी करैया पैसा रहतै हाथ में तखन ने आनतै यौ मंगेबै ने सब कहियो जे कहै छै नैहर में भेज दै छै नैहर में भेज दै नैहर में उचित भऽ बात जाइ उचित बात है नहि ई भऽ चाची जाइ है ई उचित बात नहि कहलहुँ तऽ जे हम खा लै छियै हम खा लै ये तऽ बेच लैत होतै और की है बेच लैत बात बात कन्या भरिया कहीं बेचलकै चल कहाँ बुझै छियै कन्या भरिया कतऽ कतऽ सीआईडी होइ छै सही जनबै ई बात के तऽ हम नहि किछु कहि सकै छी बताउ किया नहि कहि सकै छी अहूँ कहियौ ने अरे आब एहन एहन बात कहै छथिन कन्या भरिया के घर से बाहर हम तऽ नहि देखलियै कहियो बाहर जाय घरवाली नहि छै अपने घरवाली हमरा बजा के खा जाइ है बुझलियै ना जे बजा के खा जाइए पेड़ के केना नहि रहै छै कन्या भरिया के हरदम हम अंगना बैठल रहै छै की करै है देखू चाची करै है से अहाँ एहन एहन हुनको घरवाली छै हुनको बेटा से माय बात- छै हाँ हुनको सब छै लगैया अहाँ लेकिन हिनका सनक नहि अहाँ खाइ दुनू छै में पटरी नहि खाइया भिन होबऽ चाहै छै कि अहाँ दुनू के अहाँ दुनू अहीं भिन करबै ललियै हन मुँह से भरि के वायर करू भिन किया? भऽ जाओ अहाँके माय हैत अहाँ हैत बुझलियै ना अपना घर में फुटानी करू हमरा घर में तखन फेर झगड़ा किया करै छियै तऽ झगड़ा करै बताउ छियै एहि दुआरे जे नहि मनुख जकाँ रहै है घर में ताहि दुआरे नहि काज करै है मनुख जकाँ तो आपस में लड़ाई झगड़ा करब ऐसे जे छै समाजो जे छै बिगड़ै छै कनि अहूँ के बता रहल छियै चाची अहूँ के बता रहल छियै हाँ हाँ हमरा की बता रहल छी अहाँ सुनियौ एतऽ ने, सब कथी चाची जे रहै छलै तऽ अपन चाची के चिन्है नहि छियै आब देखियौ अच्छा, जखने चाची 5 बड़ आदमी के बदमाश, बड़ आश्रम होइ छै नमकीनी तखने छै, लड़ाई झगड़ा बड़ होइते नीक रहै छै। छै हम तऽ बड़ नीक बुझलियै नहि ना? छी हाँ हाँ। हम बड़ नीक नहि छी बड़ नीक हम नहि कहाँ छी कहै छी तऽ। लेकिन अहाँ तऽ बड़ नीक छी अहाँ तऽ के? अपन गलतिये ने स्वीकार हम करै छी एते दिन रहलियै से हमरा ककरो से लड़ाइये झगड़ा नहि भेलै अपना घर में 3 पौआ बजै जाइ छै। नहीं हम त जाके पूरा गांव से लड़ऽ लगलिए। देखो लड़ाई झगड़ा नहीं करू हम एकर बात। देखो चाची लड़ाई अहूं के कहै छी एक बात कहू त हमर घर वाला कमाई य कि हमरा नहीं हक छै? हां उछल के कला बाजै छै। हमरा हक नहीं छै। उछल के ना हमरा लग उछल के कला बाजै छै। अहाँ लग उछल के कला बाजब यौ। अहाँ के छियै यौ? अहाँ के पंचायती पर छौ छै पंच छी हम गांव के छी त जा पंच के ना 4 रुपया थूक द देबै देह पर। देखो देखो केहन बात बाजै छै पंच के पंच के हमरे कन्या नहीं यहाँ त ससार दे तू अपने। ससार दे छी अहाँ कोन चप्पल खोल के एते हम पूरा डंगा देब। ए ढंग में बाजू बुझलिए नहीं त मुंह पर मार। अहाँ ढंग में बाजू ठीक छै ना? नहीं त हमरा नहीं कथि कम एहन ए एहन कन्या के हमहु नहीं दै छियै। ससार देब सीधे आप बिसर जा बिसर जा जेहने देखो चप्पल उठाबिया एकर औकात है हमारा में चप्पल उठाबे के। ए चुप रहो चुप रहो चुप छी अहाँ पर घर पर काल जे के हाथ में त हमरे बजायब। ए मुंह से मार के बाद में त नथनी खींच ला मार बुखान।